नमस्कार मित्र सब, केहन छियै अहाँ सब? आशा अछि जे अहाँ सब गोटे नीक होयब। जँ अहाँ सब हमर चैनल पी के सर मैथिली पर नव छी तऽ लाइक, सब्सक्राइब और शेयर जरूर करब, जाहि से अगला वीडियो बनेबाक लेल हमरा ऊर्जा भेटै, आ संगे संग घंटी वाला बटन के सेहो दबा लेब ताकि हमर सबटा वीडियो के नोटिफिकेशन अहाँ लग पहुँचे। आजुक वीडियो अछि यूजी सेमेस्टर 1, अर्थात 4 ईयर वाला जे छै, 4 सालिया कोर्स जकरा कहल जाइ छै, बी ए वाला इंटीग्रेटेड कोर्स, वएह जे छै से अहाँके सेशन भऽ गेल 23 सँ 27, अर्थात 4 ईयर वाला, जकर ई पहिल सेमेस्टर भऽ गेल और ई अहाँके मैथिलीके पेपर भऽ गेल MJC, MJC major course. MJC के फुल फॉर्म होइ छै मेजर कोर्स। ई अहाँके यूजी भऽ गेल, यूजी 1 अंडर ग्रेजुएशन। तऽ ई मैथिली के पेपर भऽ गेल। देखियौ, ई 70 नंबर के अहाँके क्वेश्चन छै, 70 नंबर के प्रश्न छै और ई बी एन एम यू यानी भूपेंद्र नारायण मंडल यूनिवर्सिटी के क्वेश्चन अछि और ई 70 नंबर के अहाँके प्रश्न पत्र अछि। देखियौ कोना कोना क्वेश्चन पूछने छै, कतेक नंबर के हमरा बनेबाक छै आ प्रत्येक क्वेश्चन कतेक नंबर के छै, सबटा हम डिस्कशन करब। देखियौ, उत्तर जे छै तिरहुता अथवा देवनागरी में लिखबाक छै, देवनागरी में लिखू। खंड अ भऽ गेल, पहिल प्रश्न भऽ गेल निम्नलिखित सब प्रश्नक उत्तर दिया, यानी एतऽ कनि मिस्टेक छै, टाइपिंग मिस्टेक छै, निम्नलिखित सभक प्रश्नक उत्तर दिया से हेबाक चाही। तऽ देखियौ, ई प्रत्येक एकटा क्वेश्चन 2 नंबर के छै, 10टा प्रश्न पूछै छै, 10 दूनी 20 नंबर अहाँके भेटत। ई अनिवार्य छै बनेनाइ, बुझि गेलहुँ? जँ एकरा अहाँ सब छोड़ि देबै तऽ 20 नंबर अहाँ गवा देबै। तब देखियौ कोना के क्वेश्चन पूछने छै। पहिल क्वेश्चन में क देखियौ, क भऽ गेल मैथिली साहित्यक आलोचनात्मक इतिहास पोथी के रचनाकार छथि। तऽ एकर रचनाकार के छथि? देखियौ, 4टा ऑप्शन देने छियै, हम सही उत्तर बता दै छी। डॉक्टर दिनेश कुमार झा चारिम भऽ जायत। ख देखियौ, ख भऽ गेल निम्न में सँ आदिकालीन सामग्री नहि थिक, मतलब एहिमे से जे छै आदिकाल सामग्री नहि छै, मटेरियल नहि छै। तऽ देखियौ, डाक वचन, सिद्ध साहित्य, लोक साहित्य, ई आदिकाल सामग्रीक भऽ गेल। मुदा जे छै से तेसर जे भऽ गेल कीर्तनिया नाटक, ई अहाँके आदिकाल नाटक सामग्रीक नहि अछि, ई अहाँके मध्यकालमे आबि जाइ छै, तैँ लऽ के ऑप्शन नंबर 3 भऽ जायत। ग देखू, डॉक्टर जयकांत मिश्र मैथिली साहित्यक आदिकाल मानै छथि। तऽ देखियौ, ई आदिकाल मानै छथि अहाँके कतऽ गेलै? एतऽ देखियौ, तेसर नंबर देखू, 1300 सँ लऽ कऽ 1600 ईस्वी धरि मानै छथि, तऽ तेसर भऽ जायत। घ देखू, वर्ण रत्नाकर काव्य नहि काव्य उपयोगी ग्रंथ थिक, ई उक्ति थिक, ई किनकर उक्ति थिक? तऽ देखियौ, एतऽ डॉक्टर जॉर्ज अब्राहम ग्रियर्सन देने अछि ज्योतिरीश्वर ठाकुर और डॉक्टर सुकुमार सेन और चारिम भऽ गेल डॉक्टर सुनीति कुमार चटर्जी होबाक चाहिए। तब तऽ देखियौ, एहिमे तऽ ऑप्शन देनिये नहि छै, जे क्वेश्चन पूछि रहल छै। तऽ म म हर प्रसाद शास्त्री हेतै, हर प्रसाद शास्त्री हेतै। एहिमे ऑप्शन छैहे नहि देने, एहिमे ऑप्शन छैहे नहि देने। तब देखू, आगू हम अबै छी। यह भऽ गेल हरगौरी विवाह नाटकक रचयिता छथि। तऽ ई पहिल भऽ गेल जग ज्योतिर्मल्ल, जग ज्योतिर्मल्ल भऽ गेल, पहिल भऽ जायत। च भऽ गेल निम्न में सँ पहिल सिद्धाचार्य छलाह। तऽ ई अहाँके देखियौ लुइपा भऽ जायत, लुइपा। ई चौथा भऽ गेल। ई हम सब गोटेके बतौनिए छी, जतेक गोटे हमरा लग बैच कोर्स लेने छी सब गोटेके बतौने छी। लुइपा भऽ जायत, लुइपाद, लुइपाद भऽ जायत, लुइपाद चारिम भऽ जायत। तब देखियौ 6 भऽ गेल। पारिजात हरण नाटकक रचयिता छथि तऽ उमापति, अहाँके कीर्तनिया नाटक भऽ जाइ छै आ 21टा मैथिली गीत छै एहिमे। जँ भऽ गेल अंकिया नाटक मंचनक क्रममे जय घोष होइत छल तऽ ई अहाँके दोसर भऽ जायत निरन्तरे हरि बोल, दोसर भऽ जायत निरन्तरे हरि बोल। तब देखियौ एहिमे दू एकटा ऑप्शन इहो देने छै 3 आ 4, एहिमे से कोनो नहि। तऽ ई ओम नमः नटरेश्वराय नमः ई जे छै से अहाँके नेवारी नाटकमे एकर प्रयोग होइ छै। आओर एतऽ देखियौ ई पहिल भऽ गेल श्री नित्यनाथाय नमः, ई अहाँके जे छै नेवारी नाटकमे प्रयोग होइ छै। बाद बाँकी दोसर जे भऽ गेल निरन्तरे हरि बोल, ई अहाँके अंकिया नाटकमे प्रयोग होइ छनि। झ भऽ गेल मैथिलीके प्राचीनतम गद्य ग्रंथ थिक, तऽ ई अहाँके देखियौ वर्ण रत्नाकर भऽ जायत। वर्ण रत्नाकर प्राचीनतम गद्य ग्रंथ, पहिल गद्य ग्रंथ भऽ गेल। ज्योतिरीश्वर ठाकुर एकर लेखक छथि। वर्ण रत्नाकर विभक्त अछि, तऽ ई अहाँके कलोलमे बाँटल गेल अछि, 8 कलोलमे बाँटल गेल अछि, तऽ एकर चारिम भऽ जायत। तब एतऽ देखियौ खंड ब भऽ गेल लघु उत्तरीय प्रश्न, लघु उत्तरीय प्रश्न। एतऽ दोसर देखू, दोसर भऽ गेल निम्नलिखित, निम्नलिखित लघु उत्तरीय प्रश्नमे सँ कोनो 4 उत्तर दियौ। तऽ ई जे छै से अहाँके 4टा पूछै छै आ प्रत्येक क्वेश्चन जे छै 5 नम्बरके छै। कतेक? 5 नम्बरके, पाँचोके 20 नम्बर भेटत। क्वेश्चन अहाँके कतेक पूछने छै? ई अहाँके क्वेश्चन पूछने अछि 5टा। 5टामे से कएटाके उत्तर देबाक छै? 4टाके, 4टाके देबाक छै। 5टा नहि, अहाँके 6 तक पूछने अछि। 7 गो हमरा लागि रहल अछि जे क्वेश्चन पूछने अछि। 6, 6, हाँ, 6 तक पूछने अछि, 6 के 6 तक, 5, 6टा क्वेश्चन पूछने अछि। 6टामे जे छै अहाँके 5, 4टा बनेबाक अछि। कतेक? 4टा। 2टा क्वेश्चन अहाँके एक्स्ट्रा भेटल अछि। पहिल क्वेश्चन देखियौ, पहिल क्वेश्चन भऽ गेल राम विजय नाटकक कथा वस्तु लिखू। ठीक छै। आदिकालीन मिथिलाके धार्मिक स्थिति पर प्रकाश दिया। ठीक। ग देखियौ ज्योतिरीश्वर ठाकुर जीवन परिचय लिखू। घ भऽ गेल हरि सो प्रेम आस के लाओल पाओल परिभव ठामे, परिभव ठामे। तऽ जे छै ई घ भऽ गेल अहाँके जलधर छाहरि तर हम सुतलहुँ आतप भेल परमाने। ई अहाँके पाँति देने छै, एकर जे छै सब प्रसंग व्याख्या करैके लेल कहै छै। सखी हे मन जनु करिय मलाने, तऽ सब प्रसंग व्याख्या करैके लेल बाजि रहल अछि। आओर एतऽ भऽ गेल यहाँ अरे रे, अरे रे संतानक तोरही कुमान्ति अनंग, अनंग सेना लेल अरतान्ति, अरतान्ति व्याख्या करैके लेल कहि रहल छै। देखियौ अहाँ सब देख लेब। 6 भऽ गेल, लम्बा वीडियो बनि जेतै। 6 भऽ गेल, एहिमे से कोनो अहाँ 4टा बनेबाक छै, कोनो 4टा बनेबाक छै। 100 भऽ गेल, 100, 100 देखियौ दीर्घ उत्तरीय प्रश्न देने अछि, जाहिमे से 3टा प्रश्न बनेबाक छै आ 10 तिया 30 नम्बर भेटत। बुझलहुँ? जाहिमे देखियौ कएटा प्रश्न पूछने छै, 5टा प्रश्न पूछने छै। 5टामे जे छै अहाँके 3टा कोनो बनेबाक अछि। देखियौ पहिल भऽ गेल क मिथिलाके मध्यकालीन नाट्य परम्पराके विश्लेषण करू। और ख भऽ गेल हरगौरी विवाह नाटकक मूल्यांकन करू। ग भऽ गेल मैथिली साहित्यक आदिकालीन सामग्रीक विश्लेषण करू। आओर घ भऽ गेल मैथिली साहित्यक काल विभाजन करू। या भऽ गेल, या भऽ गेल कोनो दुइ पर टिप्पणी टिप्पणी लिखू। मतलब ई टॉपिक अहाँके देने अछि शंकर देवके, हिनकर जे छै से जन्म कृति सब बता दियौ, कनि 2 से 5 लाइन 6 लाइन 10 लाइनमे बता दियौ। शंकरदेव, उमापति, चर्यापद, वर्ण रत्नाकर, एहिमे जे छै से ई सबटा अहाँ बनेबै तऽ अहाँके 10 नम्बर भेटत। तब वीडियो समाप्त भेल। हम अगिला वीडियो जे छै से इंटीग्रेटेड कोर्स पर लाबै छी। एहि वीडियोके अहाँ सब जमिके शेयर करू ताकि आगामी विद्यार्थीके लाभ भेटै। धन्यवाद।